फुलुची महानदी बड़बंधियाणी रास्तार बन्याजल यातायात बाधाप्राप्त। लगाण वर्षा महानदीर जलस्तर वृद्धि पाउछि जहाँफल तेगिरिया ब्लॉकर खंडहता गाँव सोमपड़ा गाँ को जोगाजोग करुथिबा बड़बंधियाणी रास्ता सह पोल उपरे 3 फुटर बन्याजल प्रवाहित हेउछि फल एही रास्तार यातायात बाधाप्राप्त होइछि। रास्ता उपरे 2 फुटर बन्याजल 1 एकर चाष जमी जलमग्न होइछि। फुलुछि महानदी फल बांकीर तलिया अंचल बन्या परिस्थिति उपुजुछि। रास्तार 4 फुटर बन्याजल प्रवाहित हेउछि फल लोकमाने बहु असुविधार सम्मुखीन हेउछन्ति। सेही अंचल हेक्टर हेक्टर चाष जमी जलमग्न हेउछि। वर्तमान महानदी रे जलस्तर वृद्धि पाउथिबा बेले मुंडली रे मध्य जलस्तर वृद्धि पाइबारे लागिछि। 5,96,000 घनफुट पहुँचलाणी जलस्तर। वर्तमान मुंडली उपर भागरे 89.20 और तल भागरे 87 फुट जलस्तर रही। विपद संकेत तले प्रवाहित महानदीर जलस्तर। ब्यूरो रिपोर्ट मंदिरा टीवी।